जतेक दिन मुख्यमंत्री रहला ओतेक दिनमे बहुत सारा काज केलखिन। चौकीदार जे निम्न स्तरके कर्मचारी ओकरा किछु पाइ भेटै छलै, एकरा सरकारीकरण भेलै, शिक्षकके सरकारीकरण भेलै, संस्कृत इसकुलके सरकारीकरण भेलै, मदरसाके सरकारीकरण भेलै, बहुत सारा काज केलथि बिहारके लेल। तैँ एहि हिनका प्रति हमसभ श्रद्धा सुमन अर्पित करै छियनि। हमरा सब संगे एखन राजनगर से विधायक डॉक्टर रामप्रीत पासवान जी, जे पूर्व में मंत्री सेहो रहि चुकल छथि, हुनका ओ छथि। और हमरा सब अंधराठाढ़ी में छी। डॉक्टर जगन्नाथ मिश्र के आइ पुण्यतिथि छनि और तही उपलक्ष्य में जे छै सेहो इहो एतऽ आयल छथि, तऽ हिनका से बात करब। सर, केहन लागि रहल छै? आइ मूर्ति के प्रतिमा के अनावरण सेहो भेलै और हुनकर पुण्यतिथि सेहो छनि, तऽ की कहऽ चाहब? आइ आदरणीय डॉक्टर जगन्नाथ मिश्र जी के चारवीं पुण्यतिथि छलै, ताहिपर ई महाविद्यालयमे हुनकर मूर्तिके अनावरण भेल। ओकरा पहिले भऽ जाना चाही छलै, हमसभ विलम्ब केलहुँ। एहन महापुरुषके मूर्ति लगना चाही। आ एहि महापुरुषसँ हमसभ बहुत बात सिखलहुँ जे केना आदमीके सङ्गे जुड़ल जाइ छै, केना आदमीके अपन आदमी बनाओल जाइ छै, केना आदमीके काम कयल जाइ छै। हम हिनकासँ सिखने छी। हम शिक्षके रही, लेकिन हिनका सान्निध्यमे कोइ चुनाव जीतलहुँ जे हम मंच पर ई बातके सेहो साझा केलियै। आ केना हिनका लोक ठकै छलनि हँ, सेहो कनिक हम हल्का सा देलियै हँ। हिनका लोक ठकबो करै छलनि, लेकिन भीतरसँ ओ प्लेन आदमी छलाह आओर चाहै छलखिन जे सबके विकास होइ। आओर जतेक दिन मुख्यमंत्री रहला ओतेक दिनमे बहुत सारा काज केलखिन। चौकीदार जे निम्न स्तरके कर्मचारी ओकरा किछु पाइ भेटै छलै, एकरा सरकारीकरण भेलै, शिक्षकके सरकारीकरण भेलै, संस्कृत इसकुलके सरकारीकरण भेलै, मदरसाके सरकारीकरण भेलै, बहुत सारा काज केलथि बिहारके लेल। तैँ एहि हिनका प्रति हमसभ श्रद्धा सुमन अर्पित करै छियनि आओर हिनकासँ सीख लियऽके प्रयास। सर, एकटा प्रश्न आओर अछि अहाँसँ। ई दरभंगा एम्स जे छै, मानल जा रहल छै जे केंद्र सेहो लटका रहल छथि आओर राज्य सरकार जे छै सेहो लटका रहल छथि, तऽ की केंद्रके कतेक हाथ छै एकर टाल मटोलमे? सुनि लिअ, हम एहिमे कतहु झूठ नहि बाजब। हम केन्द्रमे बिहार सरकारमे मंत्री छलहुँ, कैबिनेटमे पास छै एम्स। ओतऽसँ पास भऽ कऽ एलै 16मे, ओहिठमन डायरेक्टरके बहाली भेलै। ओहि डायरेक्टरसँ हम भेँट केने छलियै। मिट्टी भराइ छलै DMCH के बगलमे, ओहिठमन एम्स बनयके बात छलै। केन्द्र सरकारसँ कोनो स्तरपर एहिमे विलम्ब नहि छै। जँ कोइ विलम्ब लटकोलकैए तऽ बिहार सरकार। ई छै तऽ छलाह जे डॉक्टर रामप्रीत पासवान, राजनगरसँ विधायक, आओर आइ ई पुण्यतिथिके अवसर पर ओहो आयल छथि। आओर हमसभ लगातार जे छै कोशिश कऽ रहल छी जे किछु मुद्दा सेहो छै, जेना एम्स आओर एहि तरहक मैथिलीके जुड़ल जुड़ल जे विषय छै, हिनका सभसँ जानि सकी, कियाकि इएह मौका छै जखन हिनका सभसँ बातो कयल जा सकैत छै। तऽ बनल रहू मिथिला मिरर संग आओर चैनलके सब्सक्राइब आओर फॉलो जरूर करी। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ, तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।